मिथिलांचल वासी अपने सब गोटे के बता दी जे दरभंगा जिला के जे घनश्यामपुर के जयदेव पट्टी है, एहि गांव में लगातार लड़की के मारि देल जाइए, जहर जहर खुआ के कहू या फिर जेना कहू, जाहि तरह के से होय, दहेज के लेल लगातार हत्या कऽ देल जाइए। तऽ आइ हम एहि घटना के लेल जखन एतऽ एलहुँ हन, अहू हिनको बेटी के विवाह जयदेव पट्टिए छलै, जे गाँव गाँव में एहन तरह के घटना भेलै, तऽ आइसँ जानकी न्यूज पूरा मिथिला में ई मुहिम उठायत जे जय मिथिला में जय जयदेव पट्टी में दहेज के लेल बेटी के जान से मारि देल जाइ छै, ओहि जयदेव पट्टी में आब एको गो ब्राह्मण के बेटी के बियाह नहीं होबऽ देबै, नहीं करऽ देबै, ताकि बेटी संगे जयदेव पट्टी में अन्याय कऽ देल जाय और दोसरो बेटी के दहेज के लेल जान गवाबऽ पड़े। तऽ हम चाहब जे तमाम मिथिलांचलवासी एहि वीडियो के शेयर करे आ यदि अहूँ के केओ भी